हमरा सब कहलक वार्ड पंच सब जे अहाँके नाम आयल अइ इन्दिरा निवासमे, अहाँके पाइ भेटत। देख सुन केलनि, 10,000 अहाँके रुपैआ लागत, पहिने जमा कऽ दियौ। 10,000 रुपैआ हम कर्ज कऽ कऽ दऽ कऽ जमा केलहुँ। हमरा ई 2 सालसँ घुरियबैत घुरियबैत, तहन हम कहलियै बेटाके, जो हुनका ओहिठाम जे हमरा नहि इन्दिरा निवास देलनि हेँ, तहन हम जो पाइ लागै। ओहोमे से 8,000 रुपैआ देलनि आ 2,000 नहिए देलनि। जेना पंचायत समिति से जीतल छथिन महादेव रंगीला छै यौ, महादेव रंगीला, ओहो बहुत काज केलनि हमरा गाँवमे। कल देलखिन हेँ चौक चौराहापर, रोडके बनेलनि हेँ, पुल बनेलनि हेँ। लेकिन सवितो चौधरी गलती ओ कनि केलनि जे जेना कोरोनाके हवा छलै, ओहिमे ई नहि एलखिन। हम हुनका कहलियनि, ओ हमरा कहलनि कि जे हमरा ऊपरेसँ आदेश अइ नहि जेबाके, ताहि दुआरे। नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सब एक विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। कहियो मुखिया जी के कार्यक्रम में आइ हम सब पहुँच गेल छी सतघारा पंचायत के वार्ड नंबर 9 में। एतुका वर्तमान मुखिया छथि सविता कुमारी और एतऽ महिला सबके जे छै मधुबनी पेंटिंग के क्लास चलि रहल छनि। तऽ हम एतहि सोचलियै एहिसँ नीक दृश्य आओर की भेटत हमरा सबके कि महिला सबसँ बात करऽके जे एतुका जे वर्तमान मुखिया छथिन सविता कुमारी, ओ की सब काज केलखिन हेँ। ओहिसँ पहिले एते बता दी जे एकटा ग्रामके जे छै से पूरा नीक बनाबऽ लए या योजना सबके लोक तक पहुँचाबऽ लए सिर्फ मुखिये नहि, पंचायत समिति आओर जिला पार्षदोके ओतबे बड़का भूमिका छनि जते एकटा मुखियाके छनि। तऽ चलू हम पूछै छियनि जे तीनू अपन अपन काजमे, अपन कार्यकालमे कतेक एतऽ हिनका सब तक योजना पहुँचा पेलखिन हेँ या ई सब कते लाभार्थी ओहि योजना सबके भेलखिन हेँ। की नाम अछि अहाँके? गौरी देवी। गौरी देवी, तऽ अहाँ एतुक्के छियै, एहि गाँवके छियै? हँ, एहि गाँवके बहू छियै हम। एखन जे वर्तमान मुखिया छथि सविता कुमारी, तऽ ओ अपन 5 सालके, हुनकर 5 सालके कार्यकालसँ कते सन्तुष्ट छियै? कते काज केलखिन हेँ एहि गाँव लए या एहि पंचायत लए? एहि गाँव लए तऽ ओतेक नहि केलखिन हेँ। करोना जे भेलैए तऽ हमसभ कलाकार छी, फर्स्टमे गरीब कलाकार होइ छै कलाकार। लॉकडाउन भेलाके बाद हमरा सबके नहि मेला कतहु नहि कोनो भेटल हँ, किछु प्राप्त भेलए। तखनसँ एक बेर पूछै तक नहि एलै जे कलाकारके गाँव छै, की स्थिति एतुक्का छै, पी जी चलि रहल छै। हमरा सबसँ कतहुसँ नहि किछु भेटल हँ, नहि मुखिया जीसँ आ नहि ओ जे एकटा की नाम कहलियनि, जिला परिषदसँ एक बेर पूछैयो लए नहि एलखिन। ई सिमरी सतघारा पात्र टोलके जे कलाकार गरीब छै, महिला गरीब होइ छै, सबसँ फर्स्टमे महिला गरीब होइ छै। महिलाके साथ बहुत किछुके दिक्कत भऽ रहल छै। हमर सबके आदमियो बाहर नहि रहै छथि, गामेपर रहै छथि। ओ सब पेन्टिंगसँ हमसब जुड़ल छी, लेकिन हमरा सबके किछु नहि भेटल हँ। कए सालसँ करै छियै मधुबनी पेंटिंग? ई मधुबनी पेंटिंग हम 15-20 सालसँ कऽ रहल छी। 15-20 सालसँ। तऽ एहि लॉकडाउनमे तऽ जे छै मधुबनी पेंटिंगके बहुत नाम भेलैए, मतलब हमरा लगैए कि मास्क बना बना कऽ लोक बड्ड पाइ कमेने हेतै। तऽ अहाँ सबके एतऽ पात्रटोलमे एहि सब तरहके सुविधा नहि छलै? नहि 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 मुखिया जी से आयल, नहि आओर जे छथि नेताजी सब, हुनका सबसँ कतहुसँ नहि आयल हमरा किछु ऑर्डर। कोनो तरहक सुविधा अहाँ सबके नहि? हमरा नहि भेटल। तऽ अहाँ सब नहि मास्क बनेलियै पूरा लॉकडाउनमे? अहाँ सबके तरफसँ नहि भेलै मिथिला पेंटिंग? मने बिचौलिया तरफसँ बनेलहुँ, बिचौलिया। अहाँ सबके कोनो, हमरा सबके कोनो ऑर्डर नहि भेल। जीविका थ्रूसँ ऑर्डर भेल छलै, पी सी सँ आयल छलै 200 एक बेर, 150 एक बेर, बस भरि लॉकडाउनमे एतबी हमरा सुविधा पी जी सँ, ओहो जीविका तरफसँ हमरा भेटल। तऽ अहाँ सबके जे वार्ड छै ताहिमे प्रधानमंत्री आवास योजनामे घर भेटलैए मुखिया जी सबके तरफसँ या एहि योजना सब एलै? किछु लोकके भेटलनि, किछु लोकके नहि भेटलनि। शौचालयोके पाइ किछु लोकके भेटलनि हन, किछु लोकके नहि भेटलनि हन। तऽ ओहि किछु लोकमे के आबै छथिन? जिन जे जरूरतमंद छलखिन से या जिनका नहि जरूरत छलनि तिनका भेट गेलनि? बहुत तरह, बहुत पंचायतसँ हमरा सबके ई शिकायत भेटल हँ। तऽ जिनका नहियो जरूरत छनि हुनको भेटलनि हन, आ जे गरीब छै तकरा सबके नहि भेट चुकलैए। जिनका चाही तिनका नहि। महिला छै, गरीब कलाकार छै, ओ सब पानिमे भीज कऽ एक ऑर्डरवला कपड़ा आबै छै, तऽ ओहि चलते ओकर ऑर्डर रुकि जाइ छै। अगर आइ जे अहाँ कपड़ा हमरा लिखै लए देबै आ भीज जेतै तऽ दोबारा अहाँके लेबै? आँय, ओ कपड़ो नाश भेलै, कलाकारके ओतऽ ऑर्डर रुकलै, तऽ ओकरा तऽ नहि केओ देखनिहार भेलै। तऽ ओहि लए कलाकारके तऽ घर होइके चाही। तऽ ई 5 सालमे मुखिया जी आबै छथिन घूमऽ लए, एको बेर देखऽ लए अहाँ सबके की स्थिति? कलाकार सबसँ नहि, एक बेर नहि हमरा सबसँ पुछलथि हँ। सिर्फ कलाकारे टा नहि, पूरा वार्ड छनि हुनकर, पूरा पंचायत छनि, ओहिमे आबै छथिन? वार्ड से उम्हर आबै छथिन, लेकिन एम्हर नहि आबै छथिन। एक टोल एलथि, एक टोल तरफ नहि एलथि। की नाम है चाची? हमर नाम है मीरा देवी। अच्छा, की काज भेलै आ मुखिया जी के अगर हम 5 सालमे पूछी जे की एहन काज केलखिन हेँ जे ओ एकर बादो याद कयल जेथिन, जे अगर नहियो मुखिया बनै छथि तऽ हुनका याद कयल जेथिन जे मुखिया जी ई काज कऽ कऽ गेलखिन। मुखिया जी सबसँ पहिने हमरा सबके इज्जत दै छथि, जे हुनका ओहिठाम पहुँचै छनि तिनका ओ इज्जत दै छथिन। तकरा बादमे जिनका भेटक चाही, बहुतके एहन भेटलनि हेँ जे इन्दिरा आवास भेटलनि हेँ, बहुतके एहन भेटलनि हेँ जे शौचालय भेटलनि हेँ। जेना पंचायत समिति से जीतल छथिन महादेव रंगीला छै यौ, महादेव रंगीला, ओहो बहुत काज केलनि हमरा गाँवमे। कल देलखिन हेँ चौक चौराहापर, रोडके बनेलनि हेँ, पुल बनेलनि हेँ। लेकिन सवितो चौधरी गलती ओ कनि केलनि जे जेना कोरोनाके हवा छलै ओहिमे ई नहि एलखिन। हम हुनका कहलियनि, ओ हमरा कहलनि कि जे हमरा ऊपरेसँ आदेश अइ नहि जेबाके, ताहि दुआरे। अहाँ कहलियै जे लॉकडाउनमे नहि एलखिन, तऽ लॉकडाउन तऽ एकटा एहन समय छलै ने जखन सबसँ ज्यादा जनप्रतिनिधिके लोकके जरूरत छलै। अगर ओहि समयमे ओ मुखिया भऽ कऽ नहि एलखिन तऽ ओ तऽ सबसँ बड़का मतलब हुनकर फॉल्ट रहि गेलै। ओ नहि एलखिन, ओहिमे नहि एलखिन। तहन तऽ जनताके जे छै आक्रोश या दुखी भेनाइ तऽ जायज छै। जनताके तऽ आक्रोश छैहे। जेना रंगीला छै, ओ बीच बीचमे एलखिन, लेकिन सविता चौधरी बिल्कुल नहि एलखिन। रंगीला के छथिन? ओ पंचायत समिति के? हँ, पंचायत समिति। लेकिन सविता चौधरी बिल्कुल नहि एलखिन। आ ओहूमे बहुत एहन छै जे बहुतके शौचालय भेटबो केलनि आ बहुतके शौचालय नहि भेलनि। जिनका सही छलै हुनका नहि भेटलनि शौचालय। जिनका सही छलै, इएह चीज, हँ, जिनका जिनका भेटबाक सही चाही, भेटबाक चाही, जे सही बनेने छथिन हुनका शौचालय नहि भेटलनि हेँ। बुझलियै? की नाम है अहाँके? हमर नाम अइ विमल देवी। की कहै छलियै? की दिक्कत? हमरा दिक्कत किछु, हमरा दिक्कत किछु नहि। दिक्कत छलै जते जे हमरा बेटाके एहन भारी हार्टके अछि, ओकरा ने अहाँ एकटा कार्ड देलखिन हेँ, कहैत कहैत रहि गेलियनि हेँ, नहि ओकरा एकटा घर देलखिन हेँ। चलू हमरा अङ्गना चलू, अहाँ देखबै तऽ तहन अहूँके अन्धेज भऽ जायत। दूटा हे हमरा हमरा पोता अछि, हम बाल विधवा छी, हमरा एकेटा ओ गर्भा की की भेल रहै बेटा के अहाँके? हार्ट में की प्रॉब्लम छलै तऽ ई कार्ड नहि भेटल छै? स्वास्थ्य वाला कार्ड जे नहि, भेटै किछु छै नहि, किछु आयुष्मान नहि, भारत मे? किछु नहि, किछु नहि। हार्टके बीमारी भऽ गेलनि। तऽ की कहलथि मुखिया जी? मुखिया जी के जे गेलियनि कहलियनि कहऽ लए, ओकर कहत हमसभ की कऽ सकब। हम कार्ड लए गेलियनि, राशन कार्ड लए हम कहऽ गेलियनि जे हमरा बेटा पुतहुके राशन कार्ड लए। हम सभटा लऽ कऽ दऽ गेलियनि मधुबनीमे, जे अहाँके जे जमा होइ सभटा जमा भेल छै से कागत लगा कऽ सभ किछु लऽ कऽ देलियनि। जे हमरा कहलथि कि अहाँ दऽ जाउ, तऽ हम सभटा जीविकासँ थोड़े सभ किछु थोड़े देलियै, लेकिन सभके एलै, हमरा बेटा पुतहुके नहि एलै। हमरा नहि एलै राशन कार्ड? राशन कार्ड नहि एलै। तऽ ओ कहै छथिन अब राशन कार्ड नहि हैत, ओहिसँ किछु नहि काज हैत। तऽ तहन तऽ कोटामे चाउर गहूँम नहि भेटै? नहि, नहि, नहि। तऽ केना चलै छै? बेटो बीमार छै तऽ हैया घर दू केना पाइके चलै? कहुना पेंटिंग करै छी। अहाँ अपने करै छियै? हँ हँ, तऽ हमरा अपना एकटा भेटल अछि, हमरा अपना भेटल अछि। अच्छा, अहाँके भेटल अछि पिरुका कार्ड? हँ। अच्छा, तऽ अहाँके तहन फेर ई पेंटिंगे छियै काज, ओहिसँ घर चलै छै? हमरा नहि जगह अइ, नहि जमीन अइ, किछु नहि अछि। किछु नहि। तऽ प्रधानमंत्री आवास योजनामे घर लए पैसा नहि भेटल छै अहाँके? हमरा मतलब बहुत भऽ गेल अहाँके 20-25 बारके बाद। इंदिरा आवास? हँ, आब 18,000मे ओ निधि खरीदियै, निधि खरीदियै हमरा सबके देने 18,000 से अहाँके करीब 20 बर्ख भऽ गेलै, भऽ गेलै। तखन भेटल अछि एहि प्रधानमंत्री नहि, आवास योजना वला मे? किछु नहि नहि, भेटल? किछु नहि, किछु नहि लाभ। शौचालय लए पैसा भेटल छै? हँ, शौचालय लए भेटल। भेटल छै। कते भेटल रहै चाची? 10,000। 10,000। तऽ ताहिमे ककरो कमीशनो देबऽ पड़ल रहै? कमीशन हम नहि ककरो देलियै, हमरा जतबे 10,000 भेटल ओतबे हम उठा कऽ एलहुँ। केकरा थ्रू भेटल छलै 10,000? अथी वार्ड सदस्य थ्रू। वार्ड सदस्य दिअ दिअ। ठीक छै चाची। की नाम है चाची अहाँके? महान देवी। तऽ की काज केलखिन आ मुखिया जी के 5 सालमे? अगर हम की काज बाकी रहि गेलनि जे अहाँ सब चाहै छियै जे नहि मुखिया जी छलखिन तऽ हुनका ई करबाक चाहै छलनि हँ? आओर सबसँ पहिल बात, ओ मुखियाइन छथि सविता कुमारी, तऽ अपने आबै छथिन जनप्रतिनिधि भऽ कऽ या हुनकर घरवला आबै छथिन गाँवमे? घरवला नहि अबै छथिन। अपने? एक दिन आयल छलथि हेँ एहिसँ पहिने, कहलखिन वार्ड पंच आ मुखिया जी, मुखिया जी वार्ड पंच के कहने हेथिन। नहि, शौचालयमे हम देने छियनि से की कहै छै 2000 रुपैआ। एखन बात तोरा से नहि ने करी सकबै। ठीक, बात कर दिअ। हँ, तऽ ओ हमरा नाम आयल इंदिरा निवासमे, तऽ हमरा सब कहलक वार्ड पंच सब जे अहाँके नाम आयल अइ इंदिरा निवासमे, अहाँके पाइ भेटत। देख सुन केलनि, 10,000 अहाँके रुपैआ लागत, पहिने जमा कऽ दियौ। 10,000 रुपैआ हम कर्ज कऽ कऽ दऽ कऽ जमा केलहुँ। हमरा ई 2 सालसँ घुरियबैत घुरियबैत, तहन हम कहलियै बेटाके जो हुनका ओहिठाम जे हमरा नहि इंदिरा निवास देलनि हेँ, तहन हम जो पाइ लागै। ओहिमे से 8000 रुपैआ देलनि आ 2000 नहिए देलनि। राखि लेलनि। हँ, नहि हमरा शौचालयके पाइ आयल, नहि हमरा से इन्दिरा निवास भेल, नहि हमरा वृद्धा पेंशन भेटैए, बुझलियै। आब दोसर तऽ केलखिन, नहियो 60 वर्ष पुरलै तैयो इन्दिरा निवास, तैयो वृद्धा पेंशन, आ हमरा से की कहै छै एखन तक किछु लाभ नहि भेल। किछु नहि अहाँ सबके? मतलब ई पूछी जे 5 सालमे मुखिया जी के की की काज छनि, तऽ अहाँ सबके हिसाबसँ किछु नहि। तऽ एहि बेर की लागैए जे फेर वएह बनथिन या फेर किनको आओर मौका भेटतै? जे बनै छथिन से तऽ इएह लीला होइ छै, जा जा खाली कुर्सी भेटै कालमे अङ्गने अङ्गने सबके नेहोरा करै छथिन, जाइ छथिन, आ जहाँ कुर्सी भेट गेल तहाँ तक कुर्सी तेरी रंगा। हम झूठ फूस नहि। की एक मिनट हम कऽ लै छी अहाँसँ। इम्हर इम्हर की कहै छी? जिला परिषद वला जे अहाँके है, सुनू, जिला परिषद वाला जे कहबै, हमसब एखन तक नामो नहि सुनलियै आ चेहरो नहि देखलियै ने, कारी छथिन कि गोर छथिन, कहियो नहि हमरा सबके गाँवमे एलखिन हेँ। जे कि जिला पार्षद और पंचायत समिति और मुखिया तीनू के ई दायित्व छियनि जे ग्राम विकसित होय, ताहिमे अहाँ सब मुँहो नहि देखलियै। हँ, जय। हमरा तऽ की कहै छी, हम मसोमात आदमी छी, छोट छोट की बच्चा। नाम अछि? हमर नाम अछि ममता देवी। हमरा नहि चाउर गहूँम, नहि मटिया तेल, किछु हमरा भेटबे नहि कयल। किछु कोटामे किछु नहि किछु नहि। भेटैया? हम कार्ड किया बनेने कार्ड नहि रही। बनल छै? कार्ड ओ ब्लू रंग वाला जे होइ छै से कार्ड बनल रहै, ओ कहलकै रिजेक्ट भऽ गेलै। रिजेक्ट भऽ गेलै तऽ वार्ड सदस्यके कहलियनि, कहलकै रिजेक्ट भऽ गेलै, तऽ हम कहलियनि जे हमरा बना दिअ। आइ काल्हि आइ काल्हि आइ काल्हि करिते रहि गेलखिन, लेकिन हमरा किछु नहि भेटल। कतबो हम कहलियनि, कोनो सुनवाह नहि। शौचालय हमरा खराब रहए तऽ ओ ठीक करबैके लेल हमरा 10,000 रुपैआ देलनि वार्ड दस सदस्य। हजार भेटल, लेकिन भेटै तऽ 12,000 रुपया छै, तऽ अहाँके 10,000 किया? हँ, 10,000 भेटल हमरा। केकरो देबऽ पड़ल रहै ओहिमे पैसा? नहि देलनि हमरा। वार्ड सदस्य जी कहलथि, 10,000 आनि कऽ हमरा देलक। 10,000 वार्ड सदस्य अहाँके देलथि। तऽ आओर कोनो प्रधानमंत्री आवास योजनासँ घर लए पैसा नहि भेटल? किछु नहि हमरा भेटल। हमरा चाउर गहूँम एते फंड एलै, हमरा किछु नहि भेटैया कहियो। कए गोटे छियै अहाँ? हमरा दूटा बच्चा अछि, एकटा हम अपने छी, तीन गोटे। हमर दिअर कमाइ छथि, ओ हमरा दै छथि तऽ हम गुजर करै छी। किछु खेती पथारी अछि। आ अहाँ की करै छियै? मधुबनी पेंटिंग? मधुबनी पेंटिंग करै छियै। एहिसँ अहाँ मधुबनी अपन पेंटिंग जे हम काम करै छी। हमर दिअर कमाइ छथि, ओ हमरा दै छथि, ओहिसँ हम गुजर करै छी। तैयो मुखिया जी के एहि पर नजर नहि आबै छनि जे अहाँके किछु भेटबाक नहि दै चाही? छथि हमरा किछु नहि। वार्ड सदस्य जीके कहलियनि तऽ कहलनि हँ भेटत भेटत। आइ काल्हि आइ काल्हि करिते रहि गेलथि। रोड बनबऽ लए एलथि तैयो कहलियनि हमरा नहि दै छी किछु। हँ, आइ काल्हि करिते, लेकिन हमरा किछु नहि भेटल। सॉरी, अहाँके पूछि रहल छी, कहिया निधन भेलै अहाँके घर वाला? हमरा 10 साल भऽ गेल। 10 साल भऽ गेलै। तऽ 10 सालसँ मने मुखिया जी चाहे ई रहथि या एहिसँ पहिले के छलखिन, सविता कुमारी से कि इएह छथिन 10 सालसँ? दूटा इएह देखलियनि। तऽ किछु मदद अहाँ सबके नहि भेटल छै? नहि, हमरा नहि किछु भेटल अइ। वएह मात्र शौचालय ठीक करबैके लेल 10,000 टका हमरा ओहो वार्ड सदस्य जी दियबेलथि जे हे लिअ। पूरा लॉकडाउन में अहाँके मतलब नहि केओ कमाइ वाला छथि, तैयो मने कोटा में कोनो चाउर, कोनो स्लिपो बना कऽ नहि देल गेल? किछु नहि, किछु नहि हमरा देलनि। हम कहलियनि वार्ड सदस्यके, कहलथि आइ काल्हि आइ काल्हि करिते रहि गेलथि। भैया, हमरा नहि भेटैया, हमरा नहि भेटैया। कहलनि चैन रहू, चैन रहू। हम चैने छलहुँ। ओतेक हम लोक जकाँ दौड़ो बड़हा नहि केलहुँ जे हमरा अपने हम नहि घरसँ बहराइ छी ओतेक। हमर बच्चो सब छोट छोट अछि, नहि ओतेक समझ जोगर अछि। वार्ड सदस्य सब दिन हम कहैत रहलहुँ, हमरा किछु नहि केलनि, नहि चाउर, नहि गहूँम, नहि मटिया तेल। 5-5 किलोके लोकके भेटलैए मुफ्तमे, हमरा सेहो सब किछु नहि। हँ, किछु नहि हमरा भेटल। ठीक छै चाची, ठीक। हँ, की नाम अछि? नाम अछि रेणु देवी। हमरा सबके घर नहि छलक हँ, तऽ एहिबेर सविता चौधरी मुखिया जी आवास दिलेलखिन हँ, एक किस्त मिलल हँ घरके लेल। आओर हमरा सबके इधर खरंजा छलैए तऽ रोड बनबेलखिन हँ। लेट्रिन ला वला भी नहि भेटल हँ। अच्छा, लेट्रिन वाला नहि भेटल है, घर ला पाइ भेटल है, एकटा किस्त भेटल? हँ, एकटा किस्त भेटल। है अहाँ मधुबनी पेंटिंग करै छी? हँ, हम मधुबनी पेंटिंग करै छी। कै सालसँ करै छी? हम करै छी लगभग 8-10 सालसँ। 8-10 सालसँ। तऽ सिखबैतो छियै ककरो या सिर्फ अपने सीख रहल छी? नहि, अभी अपनो कऽ रहल छी। बच्चा सबके छोटा छोटा घर पर जे चलि अबै छथिन तकरा सबके सिखाबै छी। ठीक। की नाम अछि? हिना देवी। हमरा लैट्रिनके पाइ नहि आयल। आयल छल, आब जाइ छी अबै छी तऽ कहै छथि आयल अइ, कोनो बसके बा कोनो अथीसँ रुकि गेलै, से सब कहै छथि। एखन तक नहि भेटल। कै महीनासँ नहि, मने जाइ छी आबै छी पर कहै छथि जे भेट भऽ जायत? गेलै सालो भरि हुअ जा रहल। साल भरि। तऽ फोटो तोटो खींच कऽ देने रहियै? फोटो तोटो देने। नहि एलै। घर लए पाइ भेटल छै अहाँके? नहि, हमरा नहि भेटल छै, नहि। तऽ की अहाँ सब, अगर अहाँसँ हम पूछी कि अहाँके जे मुखिया छथि एखन, तऽ 5 सालमे की एहन काज केलखिन जे हुनका याद कयल जेतनि हुनकर गेलाके तऽ बाद? नहि, एखन देखै छियनि हमरा सबके तऽ नहि। अहाँ सब, अहाँके अनुसार किछु नहि केलखिन। चलू, ठीक छै, ठीक छै चाची, अहाँ सबके बात हम की की नाम अइ? सीमा देवी नाम भेल। सीमा देवी, एही वार्ड के छियै अहाँ? 9 नंबर वार्ड के छियै? नहि, 11 नंबर वार्ड। 11 नंबर वार्ड के। पंचायत में छियै। अच्छा, तऽ सविते कुमारी छथि ने? तब ने घरेके पाइ मिलल है ने घरेवलाके नौकरी है। जेना तेना अपन मालीवला काम कऽ कऽ गुजर करै छी। अच्छा, मालीवला काज की करै छथि घरवला? घरवला घरे पर बैठल रहै छी, ओहे मालीवला काममे कुछ कुछ करै छी। कएटा धिया पुता अछि? 5टा धिया पुता, 3टा बेटी आ 2 गो लड़का। स्कूल जाइ छै सब? हँ, लड़का एगो बी ए मे, एगो इंटरमे। तऽ किछु लए कोनो जे योजना छै तकर पाइ अहाँ सब तक नहि पहुँचलैए? नहि नहि, कुछो नहि। आ 2 गो लड़की कुमार है, शादी करेला। मतलब हमरा छै से घर तऽ छै, बाद बनैले छियै, लेकिन ओहिमे रास्ता नहि छै, रास्ताके प्रॉब्लम छै। ठीक ठीक छै। अथी बाथरूमवला जे पैसा ले मतलब कहलखिन कि जे देब, से मतलब अभी 3 बेर अप्लाई भेलै, लेकिन एको बेर देलखिन। 3 बेर अप्लाई केने छियै, नहि भेटलै एखन तक? नहि। देख रहल छी अपने सब जे पंचायत हमसब कोनो जाइ आओर कोनो गाँव छै, कोनो वार्ड छै, पर समस्या ओतहि छै जे जकरा भेटबाक तकरा नहि भेट रहल छै आ जिनका नहि भेटबाक तिनका सबके भेट जा रहल छनि। तऽ मुखिया पद पर होइत या पंचायत समितिके होइत या जिला पार्षद, सब अगर अपन काजमे 100%मे सँ 70%ओ काज कऽ देथिन तऽ शायद जनता हुनका सबसँ खुश रहतनि आओर हर बेर चाहतनि जे वएह सब ओहि पदके सम्हालथि। पर एतऽ बात वएह छै कि जहियो पंचायत जा रहल छी, समस्या ओतहि छै आओर किछु नहि भऽ रहल छै। लोकके शिकायत ओतहिके ओतहि छै। तऽ हमसब चलू आगू बढ़ै छी, अलग अलग पंचायत जाकऽ अहाँ सबके अवगत करै छी, जहिना हमसब अवगत भऽ रहल छी। बनल रहू मिथिला मिरर संग आओर अगर सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ जाकऽ सबसँ पहिले हमर सबके चैनलके सब्सक्राइब करू। हम स्नेहा झा, सतघरा पंचायत, मिथिला मिरर।